रो उखैर गेलो या। गे दादी, आगे पोती। एक्सीडेंट कए गेली गे। आगे पदुआ के पोती ना। दादी आइ काल्हि मोटेले। गे पोती। दादी के घुघनी मुरही लाइक करे छै। एने या तोरा आर के ई बता पहले की हमरा दुआर पर घोलटा दली रे किया तोरा आर के दुआ बहिन? जब अपने मन से घोलटे के मन हेतो तो केना घोलटा देलियै? अपना मन से नहीं घोलटलिए, तोरे आर के घोलटली हमरा। देखै नहि छियै कठदिया में केहन पछिया हवा रेर चलै छै। हवो में गिर पड़े छै दादी के। ए गे पोती। हाँ। की? ए गे हवा में नहीं गिरली और है पोती गे। तब कथी में गिरली? ए गे अपना दुआर पर जोगी महात्मा एलो बेटी। जोगी एलै या? हाँ। चल ना कनिटा हाथ देखेबै। ए गे धचिया उ जे छै ने हाँ। हाथ देखे वाला जोगी नहीं छियै। दादी एने या ने ओने सीटी मारे छै। गे बेटी। हाँ बोल। जोगी बाबा तऽ हाथ यार देखे छै, भाग भविष्य नहीं देखते गे। उ हमरा नहीं देखाब दै छै की देखे छै नहीं देखे छै, लेकिन हमरा कहलकै जे हम जोगी छियै ने। हाँ। तऽ वही जोगी महात्मा के भिक्षा दे रही बेटी गे। हाँ गे। तू हमरा हाथ से भिक्षा छीन लेली, दुआर पर घोलटा के भागि गेली। किया घोलटा देला रहे? ए गे हमे कथी ले छिनबो भिक्षा? की कहली? हमे नहीं छिनलियै या, हम एने घास काटै रहियै। तू घास काटे रही, हमरा सिखबै छी? पता न चल गेलियै रे। अच्छा तू तऽ चलि गेली रे। बड़की दाई कतऽ रहो? हमे घर में रहियो। तू घर में रही? हाँ। ए तो घर में और कोई रहो? चाय चाय पिए रहिए बना के। ए गे। हाँ। एकरा जे बैठा के खियाबै छी ने मोटा गेलो या, पसरल जाइ छौ। देखबी तू हमर बेटी के नजर लगबै छी दुबरा जेतै। दादियो मोटबै छै आ पोतियो मोटबै छै। गे बेटी। खाली बैठल बैठल खेबी तऽ नहि तू मोटेबी। ई बात बता तोर जे छै भाभी कतऽ रहो बेटी? ओ तऽ घरे में रहो ने। आइ वही धोचिया के बोला, जब तू दुआ बहिन के काम नहीं छियै आइ वही धोचिया के काम छियै बेटी। एगो बात कहियो? हाँ। हमरा तऽ नहीं कहे के मन करे रहो मगर कह दै छियो। कही ने। हमरा कहलको चाय बनाबू। हाँ। ओ अपना चलि एलो एतऽ। एतऽ दुआर पर गेल एले रहे। तब कहै छियै हमर पुतोह घरो से नहीं निकले छै। गे बेटी। इएह सबके कहै छै बाबू। नहि कहबो कुछो ने तोरा। कहबी केना के डर नहीं छौ? गे दा जल्दी बोलाबऽ तऽ। या दम छौ तऽ कह। एना सुनी ने ओहि छोरा के गप में की रहै छै? देखने बोल छी, ने। बीच में फचर फचर करैत रहै छौ। खेते उहो ठुनका ये। आ सर्दी के गर्दी छोड़ा दिए। हमरा पर बेसी लागल रहै छौ। गे बेटी। आगे। से नहीं ते जल्दी तू हमर ये वाला पुतोह के बोला के हमरा तू सामना कर बेटी। ठीक छै। तब ओकरा हम आइ पूछै छियै ओकरा मन में की छै ये। दादी गे आधा केस डाय केली रहे। हाँ गे बेटी। बा आगाँ में दादी के केस कार छै, पछा में उज्जर छै, पता नहि केना। ना जुल्फियो एगो उजरे छै दादी के। तेरे नाम। बीच में। भाभी के हाक देबो। हाँ गे दे। ओकरे बोलबे पड़तै। जब तू दुआ बहिन नहीं छिनली तो तब तो ओकरे बोलबैये पड़तै ने। आहे देलिया खा बारी आहे भाभी गिरही है बा बन में अइहा भाभी है हमारो हेला दिखावे है भाभी। परणई जा ढूंढ है भाभी जी आजू के दिन न परलई। अइहा भाभी है नाना दी है ना दिखावे ना रे आजू। आहे बारा देरी होई छाजा भाभी। का जुमला जुमला बहिन हे नाना दिके न जा दिका बेन। ए, प्रणाम भाभी। खूब खुश रह आ जाके मकई में घास काटत रह। हमरा काटे के लूरे नहीं छै। माय बाप से गेल कर है। किया सिखे? खाली खाय टा के लूरि छै। अब कोनो चीज के कमी रहते तब ने जेबै हम घास काटे। ए, कथी ला बोलबै? कथी ले बोललियै? हाँ। आ दुपहरन चलतो। किया? एहि लए के गलती तू केला, भगबै हमे। से की भेलै? एबा दादी पूछ। दादी लुआ आबै लए कहलियै रह, हमरा लुआ तऽ हमे तऽ अपना ने बर्तन बनेलियै। माजी, प्रणाम करै छी। चले। प्रणाम करे छै कि तू श्रद्धालु तऽ- सज्जन वृंद, जय। चले, आप हैं ऋषभ रंजन है, ऋषभ बाबू के ओर से भगवान की दरबार में बड़ी उदार दिल से शानदार 11 रुपए की दान आए हैं। जय। आइए हैं, आप हैं ऋषभ बाबू के पिताश्री, आइए, आप हैं ऋषभ बाबू के पिताश्री राकेश कुमार रंजन है, श्रद्धालु की ओर से भगवान की दरबार में बड़ी उदार दिल से शानदार है 21 रुपए की दान आए हैं। जय हो। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, जय हो उनकर समस्त परिवार की जय। जय हो। अच्छा दादी के, अहाँके पोती। एगो बात बता, हमरो आर के गोर लागे छै, हमरा आर के अपना गाम में छै तब ने खरे खरी गोर लागले छियै। अहाँ ई बेटे पुतोह के धी लक्षण के जखन गोर लागलक हो। सुनी ने, उ तऽ गोर लागबे करलकै धी पुतोह के तरह, लेकिन उ गोर नहीं लागलकै हमरा। ओ, एकर मतलब तू छी भौजिए के नजदीक में ना, ओकरे पार्ट में छी। आगे सुनी ने, उ तऽ हमरा देह में आगि लगा देलकै ये। केना के? रह न पहिले। एक बार भी माजी ये। अहाँ हे दुल्हन। आय हे सासू माँ, कथी ला बोललियै माजी? हे दुल्हन। आ माजी। तू पहले साफ साफ सुन ले दुल्हन, तब तू पूछिया। हमे सुनै छियै, बोलू ने। आइए न बुझी है। हे दुल्हन। आ माजी। ऐ अपना दुआर पर जोगी महात्मा अयला दुल्हन। हाँ। कोई जोगी महात्मा के भिक्षा दे रहिए दुल्हन। आगे माँ, मास्टर साहब। जी, कहियो। हमार सासू माँ बुढ़ारियों में शिक्षा ले रहे। शिक्षा नहीं ले रहिए। अब? दीक्षा ले रहे। भिक्षा दे रहिए हमें। ओ, हमें कहे दीक्षा ले रही है। यानी कि बूढ़ वृद्धा छियै हमें, ये सुनै छै तो ही ऊंचा न हे दुल्हन। अच्छा माँ जी। हाँ। तो जोगी के भिक्षा दे रही है तो की भेले? हे दुल्हन। हाँ माँ जी। ऐ जोगी महात्मा के भिक्षा दे घड़ी तू भिक्षा छीन लेला, दुआर पर हमरा डरिया पर घोलटा के तू भाग गेलो गिरी भवन दुल्हन। माँ जी। हाँ दुल्हन। कथी ला सासू ये झूठ मूठ के पुतहू के हाँ दुल्हन। आय कलंक के भागी बनाबै छियै माँ जी? हे दुल्हन। एने सुनू। पहले तू सुना ने। अच्छा, सुनाबू यहाँ। ऐ हमर बेटी के टांग के आवाज छै दुल्हन, और पोती के टांग के आवाज अलग छ दुल्हन। हाँ माँ जी। और तोहर टांग के आवाज चले छै, छम छम चले छै दुल्हन। हाँ, पायल जे पिन्है छौ तें। अहाँ गे दाय। अच्छा माँ जी। आ दुल्हन। ई बताबू। हाँ, बोला। अहाँ के घर में, अहाँ के आचर तल में आइ 12 बरस से छियै ने? अच्छा ना, अखन कतऽ अच्छा? अखनियो छियै। तब फेर तू 12 बरस के नाम ले, अखन को नाम लेबा तब ने। आइ तक कहियो अहाँ हमरा देखलियै जे गलत काम करना, गलत व्यवहार, गलत टांग चलना? ए दुल्हन। हाँ माँ जी। एते दिन नहीं चलल त नहीं कहलिया दुल्हन, आइ तू गलती करला त आइ तोरा पकड़ रहल छियै दुल्हन। सासू माँ। आ दुल्हन। अहाँ के कहने भेलै जे जोगी का भिक्षा दे रही, ओकर भिक्षा हम छीन लियै। हाँ दुल्हन। ए सासू माँ। हाँ। जय जोगी महात्मा के भिक्षा दे रहिए माँ जी ये। आहे दुल्हन बोला। ओहि जोगी के भिक्षा हमें नहीं छिनल। तब के छिनलकै दुल्हन? अहाँ के दुनू पोती छिनले है। एने सुन, एने सुन ले, हमर बेटी और पोती के जे छै ने नाम नहीं ला सकै छै। अपना नाम my बेटी के कते गुस्सा उठल, हमरा नाम नहीं उठे छै। तोरे तरह हमर बेटी आ पोती ऐठलाइ नहीं छै। एने सुनी ना, ए हम चाय पिए रहियो त ई खिड़की नु सही हुलकै रहो। मास्टर साहब जी कहियो। उ हमरा कहल के त बड़ा सुंदर लागले। हमें कहलिए माँ जी अहाँ के पोती छिनने है त तीनों my पुत के लाग गेले भरि दे। हमरा स्वामी नहीं छै, हमर my बाप नहीं छै, ते ने ए लागते नहीं, झूठ बात बोलबो त नहीं लागते। माँ जी देखियो ना, चारि बेर के नहीं बोलू, सुनलिए ने? चारि बेर के हम नहीं बाजै छियै, तू बाजै छो। अहाँ के ओकरा पूछू वएह भिक्षा छिनने है। हमरा कोन जरूरी है, हम चाय तू से नहीं छिनलकै तो ही छिनला, तोरे काम छियै। एही छिनने है के हमर जे नाम कहते ने ओकरा तो छाती के छिपा दिते। हाँ तो हमहूँ कह दै छियै, हमर जे नाम कहते ओकरा छाती बच्चर के दाल दे रहबै। दादी पूर्वासा कराबू तऽ के कहिया हमर नाम? हमे कहै छियै। ए ई कहै छै, हमे कहै छियै। मास्टरबा कहै छै। ना कह तऽ बोले ला। हमे तऽ कुछ बोल नहीं सकै। एने सुना ने, हाँ हमे जे छै ने पूर्वासा नहि करै छियै। ई देखै छै ई की छियै, चिन्हत छै एकरा? धरती। धरती नहि छियै, ई की छियै? ई चौर। चौर छियै। ई देख ला, अपना घर के चौर छियै, तोरे काम छियै। अपना घर के चीज हमही आबै छियै। अपना हमे घर लए से के लिए अपना घर से तऽ अपने से लए के अयली रहतू ने। हमे लए के लिए ने तऽ ई छीन के गेलै ये, ई ओना नहि मानतौ। ओहि दने ठीक छै घेर माँ जी। एकरा। माँ जी ये जो यदि अहाँ के हमरा पर विश्वास या हाँ दुल्हन तऽ ठीक छै, अहाँ के भिक्षा हमे छीन लियै ये। किया छिनला? देखली अयलो ने बतबै जगह छी। पर। बता बता। हे सासू माँ हाँ दुल्हन जय जोगी के भिक्षा दे रहिए माँ जी ये। हाँ दुल्हन जोगी नहीं रहिए। के रिया भै रिया? ओने जाओ ना। अलगे से कही ना पहले। अच्छा माँ जी समझतो हाँ, तो बोला ना। मारी। अहाँ के द्वार पर अहाँ के बेटा के गली में कते दिन भेलै यहाँ? हमर बेटा के तऽ 12 बरस भए गेलै दुल्हन। तब 12 बरस से पहले कहियो अपना द्वार पर जोगी महात्मा आबै रहे? नहीं दुल्हन। नहीं ना आबै रहे। नहीं। आ अहाँ के बेटा के कते दिन भेलै? 12 वर्ष पुरलै। हाँ दुल्हन तऽ अहाँ के द्वार पर जोगी महात्मा भेलै एलै या। एकर मतलब की भेलै जानै छियै? एना सुन ले, एकर मतलब हम जानै छियै। सासू ये जय जोगी के भिक्षा दे रहिए। हाँ बोला तऽ जोगी नहीं रहिए माँ जी। बाप रिया? नहीं। दादा रिया? नहीं। नाना रिया? नहीं। तब मौसा। तब मामा रिया? नहीं। तब के रिया? ए सासू सुन लिया। सुनाबा। ए हैया है के बेटा है रिया। ए हैया है के बेटा है रिया। ए गे की बोलै छै? वएह ने देखी। हैया मैं हमर बिया हुआ सामी है। मर जेबै, मर जेबै हम, मर जेबै गे। की भेलै रे, की भेलै? एने सुना। मर जेबै हम, मर बुढ़िया जेबै। के मुर्गी उठलै। ए अरे अले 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 अले। ए दने घेर पहिले। ककरा? अरे छौड़ा तोरो कहि दै छियौ, की? अगर हमरा संग नहि देबही आइ जानै छी की करबो पदुआ के पोता तोरा। आइ तोरा बड़ पैर। ए हमहूँ कहि दै छियै, हमरा संग नहि देबै तऽ तोरे संग भागि जेबौ। हमे ककरो ने कुछ कहबो, गोर लागै छियौ, नहि तऽ हमरा घर से घिना। ए माँ जी ओतने टा ने सुनि लिअ। हाँ बोला तऽ। अच्छा ई सुनलियै? केना चिन्हलको हाँ। ई पता? माँ जी हाँ अहाँ एलियै नहि चिन्हलियै? माँ जी ये पाकल केस बुरारी भेष अच्छा नहीं लागैया ओने अहाँके लागैया ठेस। ए दुल्हन एना आबा। सुनू ने, हाँ एलियै नहि पहचानलियै? ए है जोगिया के रूप में हे अइला। हैया महे अइला हे तोहरो बेटा ना है। एना सुना, एना सुना। ए दादी गे, घर में आग अरे लागबै पोता। छै। हमे जानै रहिए जखनिए जोगी दुआर पर एलौ हाँ। आ जखनी सरंगी बोललो हम बुझलिए लागे छै ककरो मन फिरंगी हेतै। चुप पदुआ के अरे पता। केकर मन फिरंगी? आगे तू न चिल्ली, हमहू न चिल्लिए, इहो न चिल्लकै आ नहि ऊ चिल्लकै, ई केना चिल्लो? हे दुल्हीन, ऐ जय बेटा के 9 महीना हे दुल्हीन। हाँ बात सही कहै छै, कहू कहू। जय बेटा के हम 9 महीना घर में ढेलिए दुल्हीन। अच्छा। जय महीना के जय बेटा के। हाँ दुल्हीन। हाँ। जय बेटा के की हम जे छै तेल कुर लगल 10 हाथ के सारी सोरी घर में सरा दिलिए दुल्हीन। अच्छा। 16 हाथ के सारी पैन बना दिलिए। हाँ सही बात। सरसों के तेल पैन बना दिलिए के धोचिया। घर में पर कह दै छियै आराम आबे से। तब पाला पड़लो ये। वही बेटा के हम नहीं चिन्हबै तू, तोरा गौना करा के साँझ लाब लगो बिहान बेटा हमर चलि गेल। हाँ। एक दिन में तू हमर बेटा के केना पहचान करे छै? माँ जी हाँ। बात सही कहलिए। ए ये सासू माँ यहाँ के बुरारी अवस्था आबि गेलिए। हाँ। अहाँ के नैन से नहीं सुझैये, नहीं कान से सुनै छियै माँ जी। बात सबटा के तू रहे ले दा, आब तू ओना नहीं मानबा। हे हो मास्टर बाबू। कह गे दादी कह। जाऊ तोरा मार खाए के मन नहीं छ, नहीं गारि सुनै के मन छ बाबू। हाँ, तब त तू आय हमर साथ दादा कंटा बाबू। साथ तबे देबो। हाँ। याद रखो जो पिछला दांत तोहर कने उड़ गेलो। नहीं देखली रे फौती बा घोलटा देलके वही में छिलक गेले रे जन पिट्टा। ऊ जाके पूर्णिया में दांत लगबेलिए या दादी। ए ये माँ जी हाँ। आई ये पोपीपुर नगर में कितनो कुछ कहबे माँ जी हम नहीं मानब। अहाँ के बेटा हमर स्वामी छियै, जोगी के रूप में एलै माँ जी। अच्छा एक हमहूँ बात नहि बात भौजी, मानबा। एने माँ जी, सुन। मैं जन 100 टका देब। अच्छा भौजी कतबो है, टका देबो नहि मानबा। तू ई बात बताब, हाँ। हमर माइये ने छै बोर, हमरा आर के तऽ जवाने छियै, हमरा आर के नहि चिन्हतियै। अच्छा तू हमरा के ठीके छै। हे गई धोचिया के पिटिया बोखरबो। हे गे कने गेली जे दादी गे। आइ आइ तोहर खैर नहि छौ। ये दै छै को धचिया धचिया नहि कहब। आइ तोहर खैर नहि छौ, ई बात देख ले तू। हमर खैर नहि छै तऽ तोरो खैर नहि छौ। हमे नहि हमरा बोलब। के हमारा। अच्छा समय दे तब। गे दादी गे जालाती है गे जावी है। उमेश गे दादी उमेश हे गे जालाती सयाबी है। हे गे दादी के हे गे बुढ़िया के। हे गे याबी है गे पोती के ना जागे। ए, दादी की कल को जाने चकनी की करलोगे? कल के